एखन हमसब तरौनी गाँवमे छी आओर तरौनी गाँवमे जे छै से रावण दहन भऽ रहल यऽ ई देख रहल छियै अहाँ सबके हमर सबके चाह प्रयास रहल छै अहाँ सबके देखेबाक प्रयास करी देख रहल छियै फटाका सब फटाक फटाक मारि रहल छै। हालाँकि अहाँ सब गोटाके बता दी जे ई रावण दहन जे छै से बेनीपुर प्रखण्डमे पहिने कतहु नहि होइत रहै। ई पहिल बरख एहन भेल हन जाहिमे तरौनी गाँवमे जे छै से रावण दहन कयल गेल हन। हालाँकि एहि बीचमे जाबत रावणके दहन भऽ रहल छै ताबत अपने सब गोटाके बता दी जे रावणके दहन हम अहाँ किएक करै छी। दरअसल याद हैत जे रामायणमे जे छै से माता सीताके हरण केलाके बाद भगवान श्री राम जखन रावण सङ्गे युद्ध केलथि तऽ रावण वएहमे मारल गेल छल आओर ओहि दुआरे जे छै से आजुके दिन रावण मारल गेल छल, ताहि कारणसँ जे छै से आइके दिन रावण दहन करै छी। आब कहबै जे रावण तऽ बहुत प्रकाण्ड विद्वान छलखिन यऽ, पण्डित छलखिन यऽ, तखन किएक एहन भेलै? दरअसल पराई स्त्रीपर मे नजरि देबाक कारणे जे छै से रावणके वध कयल गेल छल यऽ। हालाँकि एखन जे हमरा अहाँके समाज यऽ ताहि समाजमे एहि प्रकारके बुराइ जे छै से लगातार देखबाक लेल भेटैत अइ, मुदा तकरा बावजूदो हम अहाँ जे छै से रावणके दहन करै छी। आब सवाल एहिठमा ई उठै छै जे कि रावणके जरेलासँ, रावणके दहन केलासँ, रावणके पुतलामे आगि लगेलासँ जे छै से समाजमे जे भऽ रहल छै बुराइ तकर अन्त भऽ सकै छै? आओर भऽ सकै छै तऽ कोना हेतै? हालाँकि ओहि समयमे रावण जे छै से एकटा रावण छल आओर एकटा श्री राम छलाह, लेकिन आइके डेटमे जतेक शहर छै ततेक रावण बनाओल जाइ छै आओर ततेक राम जे छै से हुनकर वध करै छथि, हुनकर दहन करै छथि। की ओ गुण जे वध करै छथि, जे तीर कमान चलबै छथि, की ओ श्री रामवला गुण हुनका अन्दर छनि? की रावणके प्रति ओ सद्भावना छै? आखिर छै तऽ कोन प्रकारसँ छै? ई सब सवाल उठैत छै आओर सब सवाल परमे छै से व्यक्तिके ध्यान देबाक चाही। चूँकि सिर्फ रावण दहन कयलासँ जे छै से बुराइके अन्त नहि होइ छै। अपना मोनमे बुराइके अन्त करबाक चाही। अगर मोनमे बुराइके आदमी अन्त कऽ लेतै तऽ रावणके दहन अगर नहिओ कयल जाय तऽ ओहिठमा बुराइपर अच्छाइके जीत निश्चित छै। लेकिन तकरा बावजूदो आइ काल्हि जे छै से समाजमे रावण तऽ लगभग आब देखल ई जाय तऽ समाजमे रावण बहुत रहै छथि, लेकिन एकटा एहन दिन छै विजयदशमी, जाहि दिन एकटा रावणके पुतला बनाकऽ ओहिके दहन कयल जाइ छै, लेकिन समाजके अन्दर जे ओ रावणवला भावना छै तकरा किछु नहि कयल जाइ छै। एहिपर मे विशेष तरहसँ ध्यान देबाक चाही। आओर एहि बीचमे एकटा अहाँ सब गोटेसँ निवेदन करब जे एहि वीडियोके अधिकसँ अधिक शेयर कऽ ली, ताकि ई जे रावण दहन भऽ रहल अइ ई अहाँ सब गोटे लग वीडियोके माध्यमसँ पहुँचत आओर अहूँ सब जे गोटा ओहि जगहपर नहि पहुँचलहुँ यऽ से सब गोटा एहि वीडियोके देख सकै छी। सङ्ग सङ्ग जे गोटे चैनलपर मे नया छी, नव छी, हुनकासँ एकटा विनती करब जे हमसभ अहिना सभ जगहसँ अपने सबके स्पेशल रिपोर्ट देखेबाक प्रयास करै छी, ताहि लेल अहाँ सब गोटा हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। आओर अहूँ सब अगर एहन प्रकारके कोनो आयोजन करै छी जकरा चाहै छी जे आम पब्लिकके बीचमे राखल जाय, एकरा जे छै से दूर दूर तक व्यक्ति सबके पहुँचायल जाय, तऽ जागू मैथिल चैनल सतत हुनका लेल तैयार अइ। अहाँ सब स्क्रीन पर देल गेल नंबर जे अइ एहि नंबर पर मे संपर्क करी जाहिसँ हमरा सबके एहि चीजके जानकारी प्राप्त भऽ सकय आओर हमसब ओहि जगह पर जाकऽ ग्राउंड रिपोर्टिंग कऽ सकै छी। देख रहल छियै जे रावणके दहनमे कतेक लोक आयल छथिन, कतेक भीड़ लागल छै, मुदा ई सब गोटासँ सब गोटाके मोनमे ई हेबाक चाही जे जेना रावणके दहन कयल गेलै, चूँकि ओ गलत रास्ता अपनेलथि, तऽ तहिना हमरो अहाँके अन्त हैत। अन्त तऽ प्रत्येक मनुष्यके हेतै, लेकिन सद्मार्गपर चली, दुर्मार्गपर नहि चली, ई सोचिकऽ एहि सब जगहपर आबी आओर एहि सब चीजके अपना मोनमे उतारी। आओर तकरा बाद आब बात करब कमिटीके किछु सदस्य सब संग, हुनको सब संग एखन बात करब। ताबत तक अहूँ सब देखैत रहू रावण दहन। एहि बेर अहाँ सब रावण दहन जे केलियै से की विचार लऽ कऽ रावण दहन केलियै? देखियौ, रावण जे छै ने, बुराई पर अच्छाई के जीत छै, असत्य पर सत्य के जीत छै। तऽ हम समस्त जे युवक छियै ने, से चाहै छियै जे अपन जे ई नवजीवन के जे ऊर्जा छै ने, एकरा अपन सत्कर्म के तरफ लगबियै। ताहि दुआरे हमर जेनाकि चंदन भेला, ई आर के राहुल भेला, और ई मेन जे हमर सबके कर्ता धर्ता भेला यऽ संजय भैया, ठीक छै, हिनकर नेतृत्व में जते हमसब ई नवयुवक कार्यकर्ता छी, सब जे छै से ई कार्यक्रम समारोह के आयोजन केलहुँ। की बुझना जाय अहाँ सबके जे रावण दहन केला से छै से बुराई के पराजय भऽ जाइ छै? देखियौ, जे आइ काल्हि जे बुराई भऽ रहल छै समाज में, तकरा मारनाइ सबसे बेसी जरूरी छै। देखियौ, तकरा मारनाइ जरूरी छै, लेकिन जे संस्कार के रूप में हम हर वर्ष दशहरा के रूप में जे छै, दशहरा दिन जे छै रावण के जरबै छियै, एगो प्रतीकात्मक रूप छै, जेकर संस्कार के और संस्कृति के जिंदा रखनाइ सेहो एक युवक होय के नाते हमर उत्तरदायित्व बनैया। अंदर के बात हम समझलहुँ कि ओ अंतरात्मा में जते भी बुराई छै, मानव मानव होय के नाते ओकर तऽ खात्मा जरूरी छै, लेकिन संगे संगे एक देखियौ, एहि बहाने हमसब एकजुट भेलियै, इहो एकटा वर्तमान समय के लेल बहुत बड़का उपलब्धि छै। ताहि दुआरे हम मानै छियै, हमसब एहन मानै छियै कि हमर सबके कार्यक्रम अपन भाईचारा के बढ़ावा देलक हन और हमसब कहीं ने कहीं सफल भेलहुँ हन एहिमे। ई पहिल बेर अहाँ सब रावण दहन केलियै हन, ई दहन कऽ के अहाँ सबके केहन जे छै से बुझना? हमसब बहुत खुश छियै, बहुत खुश, देख सकै छी अहाँ सब, मतलब कुछ ओवर एक्साइटेड छी हमसब। आगामी की मानि लिअ विचार छै, जेनाकि प्रत्येक साल एहि चीज के व्यवस्था रहतै या एहि साल? प्रत्येक साल आइ से बेहतर रहतै। जय श्री राम, जय श्री राम। बहुत बहुत अहूँके धन्यवाद।